कहलकै 11 बजे राति तक हम होटल खोलने छलियै। इहे निर्णय होतै होटल वाला के। अहाँ की चाहै छियै? चौकीदार, होटल आ थाना तीनू टा के पकड़ू। हम कहै छी तीनू टा के पकड़ू। मौगी भऽ कऽ अहाँ नहि नहि, ओहि दिन तऽ बड़ अहाँके मरि गेल ने, तऽ अहाँके हिम्मत हारि गेल, होश नहि रहए ठाढ़ होइके। लेकिन आइ होश करू, आइ अहाँ एहि लऽ कऽ होश करू। अहाँके बैल चलि गेल, धान चलि गेल, हर किछु चलि गेल, लेकिन अहाँ हिम्मत करू, ठाढ़ होउ। थाना के, थाना बगलमे ने, थाना पर जाउ अहाँ सब, आगि लगाउ कऽ बाबू, अहाँ जाउ, सब आदमी जाउ। अहाँ बेटी छियै ने, निसाफ अहाँ करबै ने, मायके बेटा बेटी हसबैंड हर किछु अहाँके बनबाके एगो बेटी। जेना हमसब एसपी साहबके वाहवाही करै छी हुनका हरेक नीतिके, प्लस डीएम साहबके वाहवाही करै छी, लेकिन एतुका जे प्रशासन शासन के की उद्देश्य छै, प्लस पहिने जानै छी अहाँ की नाम भेल? रीना देवी। अहाँ अहीँके दोकान छी? हाँ। कखन भेलै ई घटना? राति में भेल छै। अहाँ सब बुझलियै कखन? और 9 बजे दोकान खोललखिन, एलखिन, दोकान खोललखिन तऽ देखै छियै तिजोरी खोलै छै, किछो नहि। मतलब और मतलब सबसे पहिने के देखलखिन घटना के बाद? अहीं सबसे पहिने अहीं देखलियै, तऽ बाकी अहाँके अगल बगल हुआ है ई रात में। जी। हम जब दुकान हम डेली खोलते हैं 9 और 10 के बीच में। जी जी। दुकान खोले हैं हम, तब हमको पता। कितना दिन से आप दुकान चलाते हैं? ये कम से कम 3.5-4 साल से। 3.5 साल 4 साल चलबै छी। आइ तक एहि बाजार में एहन घटना भेल रहै? ऐसे घटना तो पहले भी हो चुका है, कितना घटना हुआ है। और मर्डर भी हुआ है। मर्डर क्यों हुआ? मर्डर के कारण? अब मर्डर दुकान कारण जो है पुलिस को जब सबूत दिया गया, हाँ, दिया गया। एक मिनट एक मिनट, क्या नाम है आपके? सुमन कुमार ठाकुर। सुमन कुमार ठाकुर, हाँ, क्या बता रहे हैं? पुलिस को इनके भाई को जो यहाँ मर्डर किया गया, माने वहाँ पर चोरी में, हाँ। तो पुलिस को गमछा भी दिया गया वो कातिल को, हाँ। लेकिन आज तक जो है नहीं पकड़ पाया उसको। तो क्या कह रहा है शासन प्रशासन, क्या कह रहा है? शासन प्रशासन कुछ नहीं कर रहा है, न उसको पकड़ के दिया है, न कोई कार्रवाई जो है कर रहा है, न सामान दिया और न जो मर्डर किया न उसके बारे में कोई पता बताया। कितना दिन, एक से कितना दिन पहले की ये घटना है जो मर्डर वाला बात कर रहे हैं? ये 2020 की बात है। 2020 का। हाँ, फरवरी 20 की। 19 का बात। नहीं नहीं, 19 का नहीं, फरवरी 20 की है। लॉकडाउन से पहले का है ना? हाँ, तो लॉकडाउन 2019 का। ठीक है, 2019 में मार्च 20 में लगा था। मार्च 20 में लगा था, वही मार्च जगह। में, उससे पहले फरवरी की घटना है ये, 29 फरवरी की। 19 नहीं 20। 20 फरवरी का। हाँ, 20 फरवरी, 29 फरवरी 20 की घटना है ये। 20, ठीक है, 4 साल मतलब कहने का। बगल में थाना है, 23 मार्च से लॉकडाउन लगा, लेकिन थाना का कोई पता नहीं है। 12 बजे तक होटल चला है इस बगल में, पिछवाड़ा में 12-1 बजे तक होटल चला है। हाँ, सब वहीं पर सोता है, खाता है, रहता है, सब वहीं पर है, लेकिन कुछ एक्टिव नहीं किया। कहने का मतलब रात में घटना होता है, बगल में होटल है, 200 मीटर 100 मीटर पे थाना है, कानो कान किसी को कुछ पता नहीं, किसी को कोई पता नहीं। हाँ, जब तो वहाँ से आए हैं तब वो वहाँ से आए हैं गांव से, दुकान खोले हैं तब पता चला। आपका गाँव कितना दूर है यहाँ से? यह कितना? 8 किलोमीटर। हाँ, मतलब कि आए जखन अहाँ से मतलब घर पर से एलिए भोर में, तखन ही मालूम पड़ले चोरी भऽ गेलै। हाँ, तखन मालूम पड़लै। तऽ अहाँ सब थाना के सबूत केलियै? सबूत केलियै हन, हम सब जाम केने छलियै हन, जाम खोलवा देलखिन हन, कहलखिन हन कुत्ता आबै छै, सब चीज लिखलखिन, हम सब छोड़ि देलियै, कहलियै देख लै छियै 4 घंटा, कहलखिन कुत्ता औतै, एकर छानबीन हेतै। पहिले तऽ थोपि देलखिन, पैसा लेलखिन, मर्डर भेलै, पैसा लेलखिन, तऽ अथी छलै हँ, सबटा छलै हँ, तऽ सब थोप दिया। कातिल का गमछा दिया गया जो मर्डर किया। अच्छा, कातिल का कहे के मतलब कातिल के गमछा देलियै अहाँ सब? जी जी, थाना को। हाँ, यही इसी दुकान के जो मालिक था, हाँ, नीरज कुमार ठाकुर, उसका मर्डर कर दिया इस चोरी में। समझ गए, उसका कातिल का गमछा भी दिया गया थाना को, फिर भी जो है अभी तक जो है कातिल नहीं पकड़ाया। 4 साल भाग गए अखन तक। एसपी के पास भी गए हम लोग, एसपी उस समय जो एसपी था, हाँ, वो कोई भी कार्रवाई नहीं। डीएसपी भी बुलाया हम लोग को, डीएसपी के पास गए, कोई कार्रवाई नहीं। और थाना लपेट सपेट के पास उसको जो है तो दाब के दाब दिया। समझ गए। उस टाइम का जो यहाँ का थाना प्रभारी था अमृतलाल बर्मन। अच्छा, अमृतलाल बर्मन थे यहाँ पे उस टाइम। तो ठीक है, आपके कहने के मतलब है जे ई जे लोकेशन छै काफी फेमस छै एहि दुआरे कि 2020 में ऑलरेडी घटना भेलै, ओकरो कायाकल्प नहि भेलै। दोसर नंबर चीज नहीं भेलै। तऽ ई जे छै अखन तकर बाद ज्वेलरी सब बराबर चलैत रहै छलै। हाँ, बीच में तो बंद उसके था बाद उस समय जो मर्डर हुआ उसके बाद ये उनका बड़ा भाई है विनय ठाकुर, हाँ हाँ, ये अपना ऑपरेट करते जी, हैं एक दुकान। सेकंड, बंद होने के बाद में ये जब से दुकान खुला है अभी तक बंद नहीं हुआ है। वो घटना के 6 महीना बंद रहा, ओकर बंद के लिए अहाँ सब सीधा, आ तकर बाद फिर खोललिए तऽ कोनो दिक्कत नहीं। नहीं, वो जब खोले हैं तो ये वैसा के वैसा है। अच्छा, कभी बंद नहीं किए हैं। ई राति में जे भेलै, बाकी एते हैवी मार्केट छै, बगल में थाना छै, कहै छियै बगल में होटल चलै छै, आखिर मतलब कि की चौकीदारियो खेलकै हन तऽ एही में चौकीदारी खेलकै हन आ ओते रहलै हन। चौकीदार में खेलकै हन? हाँ, खेलकै। ई सब नहि बुझलकै तऽ चोरी होइ छै की की होइ छै। कनी मनी चबा दालि चाउर नहि चोरा के चलि जेतै। ई मेन मेन डकैत सब चोरी जे छियै। ज्वेलरी शॉप ये लगभग अहाँ कते के अनुमान के अमाउंट के आसपास एगो अनुमान, मतलब हमरा तऽ पता नहीं पूरा पैराग्राफ अहूँ के पास नहीं है, लेकिन एगो आसपास के ये जो ले ले जो गया है, हाँ, कते के चोरी का आरोप लगे छै, मतलब भए सकैया कम से कम जो है सो 40 ग्राम गोल्ड था। अमाउंट में कहियो ना कते अमाउंट का? तो पूरा अमाउंट राउंड में 2 लाख 4 लाख 5 लाख एगो अमाउंट राउंड कर दिया ना, 2-3 लाख, 3 लाख के आसपास। 2-3। तो जे फोकस कीजिए इधर। तो कहने का मतलब दोस्तों सब गोटा के वएह कहै छी जेना हमसब एसपी साहब और डीएम साहब के वाहवाही कहै छी। सहार घाट के घटना हमरा सबके यादे हैत, विगत 6 महीना पहले घटना छै। तकर बाद रहिका के दिन के 10:20 पर रहिका केनरा बैंक के लूट के अंजाम भेलै, ओहो अहाँ सबके यादे हैत। तेसर घटना फेर हमरे कैमरा के सामने हमसब गेलहुँ पंडौल, जे लगातार एगो गिरोह 12 गो गिरोह अहाँके लगातार पंडौल, भवानीपुर और अहाँके लक्ष्मीपुर चोरी करैत रहै। ओकर परिणाम के भेलै 2 दिन का रिपोर्टिंग के बाद 15 दिन के अंदर में पूरा 7 गो आदमी छै से भवानीपुर गुमती पकड़ेलै। चारिम फेर घटना जे छै से अहाँके देखने रहौँ बेनीपट्टीमे अहाँके भौजी चौकके आसपास नंदी भौजी चौक पर भेल रहै ज्वेलरीके शॉपमे, वएह 3 से 5 लाख के अप्रोक्समे। फेर मतलब 7 दिन 8 दिन भेलै बेनीपट्टीके घटनाके, फेर ई अनाठारी प्रखंडके ब्लॉकके रेडियसमे छै आ फेर ओहने कहत। अहाँ सब ई जे थाना जे आयल भोरमे तऽ तकर बाद की भेल? थाना जे एलै तऽ ओ थाना जे छै इंक्वायरी तुइन्क्वायरी कऽ के गेलै और हम लोग दुकान बंद कर दियो। हाँ, दुकान बंद कर देने के लिए बोला है। और ये डॉग आएगा 4 घंटा का टाइम। कुत्ता कहिया आते? दिल्ली से आते कि पटना से आते? से नहीं कहलक। वो तो हम लोग गाड़ी भेजने छियै एतऽ से दरभंगा गाड़ी भेजने छियै, 2 घंटा 3 घंटा लगतै। रोड कहलकै खाली करै लए, भोर में अहाँ सब रोड जाम करै। रोड जे छै से खाली नहि केलकै, तऽ फेर ओ पुलिस वाला कहलकै जे कि अहाँ सब रोड खाली कऽ दियौ, हमहूँ सब अपन काज करबै। तऽ कहलकै एम्हुरका आदमी कहलकै जे कि अहाँ कते देर तक हमरा दै छी समय से कहू, तऽ कहलकै 4 घंटा में। अहाँ सब अहाँ अहूँके दोकान यऽ, अहूँके दोकान यऽ, तऽ अहाँ सब मार्केट किया नहि बंद करै छियै? थाना तऽ नहि कहै छै मर्डर होइ छै, स्पॉट होइ छै, 2 घंटा में थाना कहै छै, तऽ किया नहि मार्केट बंद करै छियै अहाँ सब? आइ दिन अहाँके सामने में घटना भऽ गेलै, किया मार्केट बंद कऽ दियौ सीधा? थाना तऽ नहि कहतै कि जाम छोड़ा दीजिए। अहाँके सपोर्ट करे के लेल अहाँ कहै छी 10 गो जनता अहाँके सपोर्टिंग में नहीं है, तऽ के संदेश देतै 10 एसपी डीएसपी साहब के? पूरा तिजोरी पूरा मार्केट बंद कऽ दियौ, कहियो हम जाबे अपन अपन दुकान चलबै छै, हमर दुकान पूरा खाली कऽ देने छै, एकटा खाली नहि पूरा दुकान खाली कऽ देने छै। 3 साल से दुकान के भरलहुँ हन, 16 साल के बेटी अछि, बेटा नहि यऽ, छोट यऽ बेटा। आँय 5टा बेटी अछि, बेटा रहितै तऽ कोनो काम नहि। हम कहियो बेटी छनि? 5टा बेटी 2 गो बेटा, एकटा नहीं, पूरा दुकाने खाली कऽ देलकै। मनुख के खाली करके सबूर बनलो, दुकान तऽ नहीं खाली करता। आँय वहे चाभी लऽ कऽ वहे डकैत सब कैलक हन, जे मारलक हन से चोरी करबेलक, बाली नहि करलक। कंफर्म छै जे मर्डर के भेल रहै, जे मारल के ओकरे लग चाभी छलै हन, वएह चाभी से तिजोरी खुललै हन। ओही सोचने रहे। मिथिला समाचार से हमर नाम भऽ गेल अंजलि झा। लगाबै छियै सही आरोप लगाबै छियै, एहि लऽ कऽ अहाँ सही लगाबै छियै, अहाँ एहि लऽ कऽ सही आरोप लगा रहल छियै जे कि जे केओ हुनका मारलकै, ओकर बाद ओ देखलकै जे बच्चाके नून रोटी चलि रहल छै, बच्चा एकर पढ़ाइ कऽ रहल छै, सबटा केलाके बाद ओकर बाद जे छै ने तऽ ओ सुनू ने, तऽ ओहिमे ओहि चोरीमे एके गोटाके ओएह जे चोरी केलकै तकरे टा हाथ नहि छै, अहाँके अगलो बगल वालाके हाथ है, जेकि सब ई चीज देखैत है जे कि भूखे नहि मरलै, एकर बच्चा रोड पर नहि गेलै, एकर बच्चा रोड पर नहि गेलै, ई सब केना मतलब आगाँ बढ़ि रहल छै, से केना गिरा दिए। लेकिन लेकिन एतेक बड़का अत्याचार नहि हेबाक चाही, एना अन्याय नहि हेबाक चाही। अहाँ अगर नीक नहि कऽ सकै छियै तऽ बुरो नहि करियौ। भगवान जे रोजी रोटी देवला छलै तकरा अहाँ छीन लेलियै, ओकर बाद अपन अथीसँ करै छलै ओ। बेटा नहि छी, एगो बेटा रहै तऽ नीता के बोला ने। देखियौ तऽ एहि बच्चाके की हाल हेतै। बच्चाके मतलब पिता जे छथिन सबसँ पैघ तिनका छीन लेलकनि, मारि देलकनि। एकर बाद बाबू की नाम है? सिमरन कुमारी। कते में पढ़ै छी? छठा में। छठा में पढ़ै छी। अहाँके बेटा? वैष्णवी कुमारी। अहाँ कते में पढ़ै छी? पाँचवा में। बताउ तऽ देखियौ तऽ कते मासूम बच्चा सब छथिन। मेरा नाम नीता कुमारी है। मेरी पापा की दुकान में ऐसा हुआ है, क्यों हुआ? मेरे को इंसाफ चाहिए। इंसाफ जब तक नहीं मिलेगा तब तक थाना वालों को जला के राख कर देंगे। आप वो शक्ति रखिए, बेटी नहीं बेटा बन के दिखाया। आजकल जो बेटी कर आइ काल्हि जे बेटी करै छै ने ओ बेटा नहि कऽ सकै छै। अहाँ सही कहलियै। एतेक नजदीक में प्रशासन आ तकर बाद मतलब ओहे ने ओकर बाद एना नहि करबाक छोड़ेंगे चाही। हम लोग भूखे प्यासे हम धरना दे करके सबको हम लोगों को मार दीजिए। हम लोगों को इंसाफ चाहिए। इंसाफ चाहबे करी कि मैं ई थाना केहन छै, प्रशासन केहन छै। अगर आइ नहि नहि आइ अगर ओहे ने नहि नहि आइ अगर दारू के पेटी रहत तऽ अहाँ फोन करबै तुरंत अहाँके थाना आयत पाइ लै लए। आ ई कांड भेलै थाना नहि बुझलकै। होटल छै बगल में, पूरा 24 घंटा होटल रहै छै, चौकीदार रहै छै। तकर बाद ई घटना भेलै। एते आवाज के नहि हेतै से नहि अगिला बुझलकै। एते मतलब चौकीदार जे छै होटल वाला ओ खेलकै, होटल वाला छलै। एकर मतलब छै सब मिलल है, बुझलियै? एकेटा के नहि, थाना के प्रशासन के कहियौ जे सबसँ मिल कऽ हमर अत्याचार के न्याय चाही। हाँ, हमरा अत्याचार के न्याय चाही, नहि तऽ नहि। सही बात, अत्याचार अत्याचार अत्याचारे अत्याचार के निर्णय चाही। एक तऽ नहि नहि अहाँ सब नहि नहि अहाँ सब ओहि दिन में छोड़ि देलियै से गलती केलहुँ। खून के बदला खून के बदला खून लैतहुँ, खून के बदला खून। ओकर बाद ओ पेट में डिलीवरी छलै छोटका बच्चा तहन मारि देने छै। 8 बजे दुकान अथी भेलै, जेकि गमछा बरामद भेलै, सब चीज बरामद भेलै। अभी तक थाना के किछु नहि। चौकीदार के बजाओ, चौकीदार के। ये ए सुनू ना, बजाओ ना ओकरा, कहियो ना तू जाके की केलही, तू लुटेलही हैं? ई प्रशासन के ई कहियो जे हमर एक तऽ धान चलि गेल, बैल चलि गेल, हर किछु चलि गेल, हर किछु चलि गेल, धैर्य धरू, हर किछु चलि गेल। एकर बाद हमरा जे किछु घरवला छोड़ि कऽ गेल छलथि हसबैंड, जे हमर बच्चा केना खेतै, सेहो लूटि कऽ चलि गेल। मतलब छै प्रशासनो मिलल है, प्रशासनो मिलल है। 4 घंटा 5 घंटा ओकर बच्चा के जिंदगी केना जेतै ताहिके बारे में प्रशासन किछु केलकै? प्रशासन के जहन अहाँके हसबैंड चलि गेलथि, गुजरि गेलथि या मारि देलकै, तहन जहाँ प्रशासन के हाथ पकड़लै तऽ प्रशासन के की कर्तव्य बनै छलैया जे दूटा बच्चा के केना चलतै भविष्य, बच्चा के शिक्षा केना भेटतै, ताहि पर ओ की केलकै, की बयान केलकै? किछु नहि रहल, मारि के रखलक, गबदी मारि देलक। अहू में जे भरै छलै 3 साल से सामान, एकटा सामान नहि रह देलक। तिजोरी नहि देखा देलक, तिजोरी देखा दियौ ने, पूरा खाली कऽ के राखि दे रहे। दोकान के आशा पर कनी एक रत्ती खोलि दियौ, देखा देतै ने, पूरा खाली कऽ देने छै। देखा दे, खोलि देला, पूरा खाली कऽ देने छै दीदी, एकटा सामान नहि रह देने छै। एहिमे प्रशासन लऽ कऽ चौकीदार ई होटल वाला जे सब मिलल है। नहि तऽ होटल वाला नहि बुझतै जे खटखट एते बजे राति में केना भऽ रहल छै, कतऽ भऽ रहल छै, ओते चैन के थोड़ी भेल हेतै। जय मिथिला, जय मैथिल। हमर नाम भऽ गेल अंजलि झा। देखियौ बहुत पैघ घटना भेलै, एहन घटना हेबाक नहि चाही, लेकिन प्रशासनोके बड़ गलती छै। प्रशासन आबि कऽ एहि पर मे अथी करो, कार्रवाई करो, लेकिन प्रशासन ओ लापरवाह कर छै। जे दिन हिनकर हसबैंड के मर्डर भऽ गेलै, ई सब प्रूफ देलखिन, ई सब साबुत देलखिन, प्रूफ देलखिन, तकर बाद प्रशासन आँखि मुनि कऽ सुति रहलै। तऽ नहि नहि ताहिमे अहाँ सबके दिक्कत अइ, अहाँ समाजके दिक्कत अइ, अहाँ समाजके धूर्त अइ। अहाँ किया नहि गेलियै थाना पर मे आगि लगबऽ लए, किया नहि गेलियै ब्लॉक मे आगि लगबऽ लए, जरबऽ लए? जहन तोरा हम प्रूफ देने छलियौ, प्रूफ के साथ कहलियौ जे तू निकाल, प्रूफ देने छलियौ, तू प्रूफ किया राखि लेली? घूस लै लए राखि लेली, पैसा लै लए राखि लेली? एहन काज नहि करबाक चाही। एगो महिला, ई महिला देखियौ एक सेकेंड, जे केओ हमर न्यूज देखै छी, ई देखियौ जे ई महिला 7टा बच्चा के केना मेंटेन करथिन, केना चलेथिन? ककरो में ताकत अछि, ककरो में हिम्मत अछि? हिनकर एकटा बच्चा के मेंटेन कऽ सकै छियै? 1 महीना के स्कूल ट्यूशन के फीस केओ भरबै? इएह ने मुँहसँ अहाँ कहबै, अहाँ कहलासँ नहि हैत। हिनका अहाँ सब सहयोग दिलबियौन कि केना कऽ हिनका नीक हेतनि। तकर बाद हिनकर हसबैंड जे हिनका अपना छोड़ि कऽ किछु गेल रहनि कि हँ हमर बच्चाके आगाँ की हैत, केना हमर बच्चाके पालत, सेटा छलैया, लेकिन तहू पर मे ओहि दुश्मनके धैर्य नहि रहलै। ताहिके लऽ कऽ हम कहब ई डकैत बहुत, लेकिन ई तऽ सरासरी जे छै से होटलो वाला के पेट छै, एहि लऽ कऽ पेट छै। ओ टीना के गेट छलैया, मेन गेट छलैया, टीना के मेन गेट छलैया, ओ मेन गेट तोड़ऽमे ओ गेट अहाँ खोलबो करियौ तऽ आवाज करत, आवाज करते छै। ओकर बाद ओकरा तोड़लकै ओते काले, तकर बाद ई 5 इंच के देवाल तोड़लकै। अगर आन चोर रहतै, सुनू हम मधुबनी से अयबै तऽ हमरा की पता एकर मेन गेट कतऽ छै, आबै के कतऽ छै, हमरा की पता। अगर हम ग्राहको बनि कऽ रहबै तऽ हम एतबी देखबै ने सामने, हमरा पीठ पीछा के की पता है जे कतऽ रास्ता छै नहि छै, केना हम पीछा जेबै। एकर मतलब है जे मिली भगत है सब मिलल छलै, ताहि दुआरे ने अहाँ साथे भेलै। आ थानो मिलल है, तैं अहाँसँ 4 घंटा 5 घंटा लैए, लेकिन अहाँ अपन आवाज नहि बंद करब, अहाँ अपन हौसला नहि बंद करू। अपन हौसला के साथ एगो नारी शक्ति बड़ पैघ होइ छै, ओहि नारी शक्ति में अपन अहाँ जीते के कोशिश करू, अपन हासिल लिअ। इएह बात के साथ अखन हम विराम ये पूछ रहे हैं कि ये कौन सा चौकीदार यहाँ रात में हाजिर होने होटल को गिरफ्त में पहले लिया। मेन अड्डा वही है, होटले है। हाँ मेन अड्डा। जय मिथिला जय मैथिल। हमर नाम भऽ गेल अंजलि झा, मिथिला समाचारसँ छी। जतऽ ई घटना भेलैए, चोरी जे भेलैए, ओतऽ बगलमे जे होटल छै से देखियौ। एकर बाद जतऽ खाना बनै छै होटलके, ओहिके जस्ट बगलेमे हुनकर घर छनि जिनकर अथी दोकानमे चोरी भेलनि हेँ जायवला। ई होटलोके आदमी सब एहन निश्चिन्त भऽ कऽ सुतल छलखिन हेँ, 24 घंटाके छै मतलब ई एहिमे तऽ 24 घंटामे छलै। एकर बाद चौकीदार छलैए, एहन कऽ कऽ आँखि मुनि कऽ नहि सुतबाक चाही। ई कखनो ई बुझबाक चाही, आइ अगर दोसर परमे 2.5 हाथके शनि भेलैए तऽ काल्हि हमरो परमे हैत। अगर हम एतऽ रहै छी, एहि जगह पर छी, तऽ अगर हमरा नहि केओ देखता तऽ ओहि आदमीके हम देखबनि? हुनका तऽ एहि हिसाबसँ भगवान लगेथिन जे केओ नहि देखतै। टीन के मतलब गेट छै, ओ टीन के गेट जे तोड़ने हेतै तऽ स्वाभाविक बात छै केहनो नींदोमे आदमी रहतै तऽ जागि जेतै जे कतऽ ई आवाज भऽ रहल छै। ओकर बाद टीन के गेट ओ अपना भरि सिफ्टी बहुत केने छथिन, ओहि सिफ्टीमे ओ गेट तोड़लाके बाद तकर बाद 5 इंच के देवाल तोड़लकैए। लेकिन चौकीदार, चौकीदार कथी करै छै? झूठेके चौकीदारी करै छै जे हम चौकीदारी करै छी। आ होटलवला मतलब सब मिलल अइ। हमरा हमरासँ अगर पूछल जाय तऽ हम मुँह पर होटलवलाके कहलियै आ कहबै जे सब आदमी मिलल छै। ई दोकान छै, एहिमे आदमी रहै छै, 24 घंटा चालू रहतै। एहि बगलमे चीज नुकसान भऽ रहल छै, ओते टूटलै। मूर्ख छलैए कि मूर्खो आदमी बुझतै जे कतऽ आवाज कऽ रहल छै। कनि हम झाँकि कऽ देखै छियै की भेलैए, किया आवाज करै छै। आइ अगर अहाँ नहि झाँकि कऽ देलियै तऽ अहाँ केना बुझै छियै जे अहाँ अहिना रहि जायब? अहाँके सब जागलमे अहाँके की हैत से अहाँ सोचै छियै? इंसानियत कखनो नहि आदमीके खो देबाक चाही। पैसासँ पैघ इंसानियत नहि छै। आ ओहोमे कनि रहम रखबाक चाही। इंसान अहाँ छी तऽ अहाँ रहम राखू। जे अहाँके पास रहम नहि छलै ताहि दुआरे अहाँके बगलसँ ई एतेक सिफ्टी टीन वाला गेट तोड़लकै, कते आवाज केने हेतै। जो अगल बगलमे केओ रहैत हेतै सब बुझने हेतै। हम डायरेक्ट कहलियै ने होटल वाला के, होटल वाला के छी अहाँ सब एहन निश्चिन्त से सुतल छलियै? अहाँके सामनेमे एतेक चिपकलमे टूटलै, नींद भरि के सब 24 घंटा के जहन छै तऽ नींद भरि अहाँ केना टूटलियै? एकर बाद रहलै चौकीदार। चौकीदार के बजाउ ने, पूछै छै तू कथी के चौकीदारी करै छी? तोरा जीवटमे अगर प्राण छूटि रहल छै तऽ तू की कऽ रहल छी? तू चौकीदारी कऽ की रहल छी? मतलब तू घूस खाइ छी, तू चोरी केलिहे। नहि नहि, तू केलिहे चोरी, डिक्लेयर तोरा पर नाम है तऽ तू केलिहे चोरी। तू और दोकान छलियै ने, और बाजारमे दोकान छै ने अगल बगलमे, लेकिन ओ दोकान सबके छोड़ि कऽ, ओहि दोकान सबके छोड़ि कऽ तू हिनके साथे किया एना केलिहे? अत्याचारे के साथ अत्याचार बार बार। जकरा पास घटना ओकरे पास अहाँ बार बार मर्डर करबै। अगर हिम्मते एहन चोरी डकैती केओ करैए तऽ अपनासँ पैघ सने तू चोरी डकैती करो तऽ मर्दके बेटा बुझबो या मर्दके बीवी बुझबो। जे केओ करै छै मर्द सने पंगा लगो। एगो अबला नारीके एहि तरहसँ बेसहारा बनेनाइ जे उपटि कऽ चलि जाय, नहि ओ कुल राखनि बेटी हेतै, नीक घरके बेटी छै। ताहि दुआरे भगवान 7टा बाल बच्चा रहै तऽ ओकर घरवलाके मारि देलकै, तैयो सबक पाग माथ राखि कऽ ओ बेचारी रहलैए जे किछु कऽ कऽ अपन नून रोटी कऽ कऽ। तकर बाद जाहिसँ ओकर नून रोटी चलै छलैए, बच्चाके चलै छलैए, ओहो अहाँ सब तोड़बा देलियै ताला। मतलब 5 इंच के देवाल तोड़ि देलकै, चदराके गेट तोड़ि देलकै। एहन निश्चिन्तसँ चौकीदार सुतल रहतै? ओहि चौकीदारके तऽ दिनादृष्टि गोली मारि देबाक चाही। आ जे हेतै प्रशासनके थानाके करऽके से कऽ लेतै, बुझलियै? थाना प्रशासन की करतै? ओ कोन आँखि मुनि कऽ सुतल रहै? ओ किया नहि रातिकऽ घुमै छै देखै छै? चौकीदार के किया नहि थाना पुलिस पकड़लकै कि तुम कहाँ पे थे, नहीं थे, आ की करै छली तू? नहि कानू, धैर्य धरू, नहि कानू, नहि कानू, की करबै, सही बात छै। भरनाइ केना बच्चा लऽ कऽ लोक हैरान रहै छै। एकटा बच्चा लए हैरान, सात सात गो बच्चा के हम पालै छी। 7 गो बच्चा के 5टा बेटी छै। 5टा बेटी, आहा, बताउ तऽ, ननद नहि रहल, 5टा बेटी आ 2टा बेटा, केना कऽ एकटा महिला भऽ कऽ ओहि बच्चाके मेंटेन करथिन? हँ, देखियौ पीछा से आयल छै। एहि पीछा मे होटल छै, बताउ, एहि पीछा मे होटल छै, ठीक, चौकीदार रहै छै। एकर बाद ई देखियौ जे कोन हिसाबसँ चोरबा मतलब आयल छै आ देवाल तोड़ि कऽ तकर बाद एहिमे घुसल छथिन। ई केना नहि बुझबै जे कि अपने आदमी केलखिन हेँ या जे हिनका पर दुश्मन लागल छनि शुरूसँ सएह दुश्मन अखनो केने हेतै। एहि गेटसँ अन्दर गेट छै सेहो लागल आ तकर बाद ई अन्दर आयल छै आ तहन ई 5 इंच के देवाल छलै और देवाल के तोड़ि कऽ एकर बाद देखियौ जे कि केना घुसल छै अन्दर। इहो गेट के तोड़ने छै, देखियौ ई मेन गेट के सेहो तोड़ि कऽ आयल छै। अपना भरि सेफ्टी तऽ बहुत केने छथिन, मेन गेट सेहो लगेने छथिन। एहि मेन गेट के तोड़ि कऽ एकर बाद जे छै से एहि अन्दर घुसलै पहिले ग्राउंड, आ एकर बाद घुसलाके बाद जे छै, पॉज कर लीजिए। इसको लगा देना, आते उधर से। ओहि दोकान तऽ छै, इएह छी होटल हमरा बुझाइए। बताउ तऽ, ई टीन पहिले तोड़ने हेतै तऽ कते कर आवाज केने हेतै, उएह तऽ हमहूँ कहलहुँ हेँ। देखियौ एतेक नजदीक होटल छै। इएह ने लगाउ ने।